जतै। सरकार, हाँ। ओहि दिन में माई अपुरा के कहती तोरा चल तोरा बेटा देबौ तो उ न जैतियै। ओकरा कहले रहै कि तोरा घर बोला से मिला देबौ, हाँ। तोरा घर बोला के बीमारी छूट जतौ। हाँ। आ सती धर्मा के कहल कि सती अपुरा की कहलकै? गंगा जी हमरा जौरे अहाँ चलू। हाँ। हमरा जोरे चलब गंगा जी। हाँ। तऽ अहाँके बेटा बेटा मिल मिल जायत। जाए। तऽ देखियौ, हाँ। माई सती धर्मा अपना बेटा के लागी गेलै। हाँ। सती पूरा अपना घर बोला लागी गेलै। हाँ। आ ओहि बाबू दिन कर छत फूल खिया देवे कलकैया, छत फूल खिया देवे कलकैया। करब हमारा हो गेल हो बिया हुआ, हो गरब हमारा हो गेल हो बिया हुआ, हो गंगा जी के धारा, हो गंगा जी के धारा, हो गरब हो गेल बरौली हो सारा कहलकै, हाँ। हम तऽ तोरा लेल गेली, हम कहली जायब तऽ हमरा घर बोला के बीमारी छूट जाए, घर बोला के मिलन जुलन हो जाए। लेकिन हम की जाने गेलियै कि हमरा ले अथी तऽ अच्छा फूल खिया देती तऽ गर्भ हो जतै। जब अच्छा फूल खा के रात परौल में अयली, हाँ। तऽ हमरा गर्भ हो गेलै। हाँ। आहा हो छठ फूल के बेटा हमर लगैया, हो छठ फूल के बेटा हमर लगैया, हो परौली देता राजा, हो परौली देता राजा, हो मालंगो बाया हुआ, हो गोरा लगियो बिया हुआ, हो करैले पारी नामा, हो करैले पारी नामा, हो होले बउआ के बालू जा हो जा होले बउआ के बालू जा जा बलमुआ हो। सरकार, हाँ। कहलकै हमर बेटा है, ये बेटा के तू लेला आ राज परौल में चला। हाँ। धर्म के देल बेटा है। हाँ। बाबू दिनकर महाराज के देल बेटा है। हाँ। कोई पाप के बेटा न है। हाँ। जब इतना बात बाबू ज्योति के कहबे करैया, इतना बात बाबू ज्योति के कहबे करैया, छोटा जावला बेटैया हो सीतारा, हो झोटा जावला बेटैया हो सीतारा, हाथवा में जावा, हो अपना हाथवा में जावा, हो हो लगे अपना हाथवा में बालू या या आगे बाण में गिरिया भैया रे दाई बाया, हो केतली बाण में गिरिया भैया रे दाई बा, हो धाम माया पूरावा के हो, हो धाम माया पूरावा के हो, आओ भैया कन्हैया के रुइया हो गाना के चक्रवर्ती। हाँ। दुनिया में अक्षत फूल के बेटा केकरा भेली से एगो औरो बता दे प्रमाण। हाँ, एको गो। एको गो? हाँ। एगो अक्षत फूल के बेटा तोरा भेल, हम मान लेली। हाँ। लेकिन औरो दुनिया में भेल है कहीं? संसार में कहीं, संसार में भेल है अक्षत फूल के बेटा? हाँ। तऽ हम मान लेबो। तू हमरा कहै छी अक्षत फूल के बेटा है। हाँ। झोटा लपेट के घिसिया भेल। लगबे कलैया। आ बाबू ज्योतिक मारे लगबे लगबे कलैया। ई कह बेटा के कर लगबे करा। जेकर बेटा है तेकरा घरे लेके चल चल जयबे करेगा। आ बाबू मारा देखा। मारते मारते थाका गेलै रे दाइबा। हो गे दुनिया वाला राजा हो के दुनिया बना रामा हो। हो ना बोलै भैया या पूरा है सुका मार मारा हे या होना बोलै भैया या पूरा है सुका मार मारा हे दिया हुआ या हो जाए दाना चार दिया हुआ या हो रात दाया हो हो सारा दाया हो लगैया धरा हो आके हो। कंधो स्वामी जी। हाँ। चाहे तू मारते मारते मारदा, हाँ हाँ। चाहे सारा रचदा, हाँ। लेकिन बेटा हमर धर्म के है। ई बाप के बेटा न है कि हम केकरा घरे चल जाए। जाओ। ई हमर बेटा है, हमरा तर है। हाँ हाँ। हमरा बाबू दिनकर महाराज असर फूल देलकै। हाँ। तऽ असर फूल के बेटा है। हाँ। तब बाबू दिनकर के नाम ले करैया। माई सतिया पूरा कहबे करैया। बाबा ज्योति के की कहबे करैया। आय आय सारा रोजब देवी आए। आगे आय सारा रतोगे बिया के दुनिया बना राजा के दुनिया बना राजा के। आकाश हम जरा देव गे। या हे आगे लाख राज लगे दिया हे बन में राजा के तोरा के दीवाना राजा के। जद लुटले ले पर भूले के देसा राज राजा आगे जल मेरे पर भूले के देसा राज राजा के दुनिया में शिकायत हमरा हो गया आगे दुनिया में शिकायत हमरा हो गया परौली देसा राजा गे परौली देसा राज दिया ही गे। गेल जाही जे दिन हमरा कोर फूट गेली केदली बनने, हाँ। चारों भुवन तू घुमा देले। हाँ। काप के गुड़कौना पर बैठा के। हाँ। जे दिन तोरा हम की कहलू से कह की कि आब हमरा कोर फूट गेली, 12 बरस के विपत है। हाँ। हम आब केदली वन में मर जाए। हाँ। तू दोसर शादी ब्याह करे। करिए। बेटी छे। हाँ। तू दुख कला कर दे आइए अइले। हाँ। हाँ। आ हाँ। हमरा जब विपद पड़ गेलै हाँ। तऽ तोर पूरा समय अभी बाकी है। बाकी है। तऽ तू दोसर शादी कर ले। कलिए। आ हम तऽ आब केदली वन में मर हर जाए। हाँ हाँ। त लाख बेर समझेबे कैलियौआ, लाख बेर कहबे कैलियौआ, आ दोसर शादी तू न करबे कैले हा। आया गएला ई जन हमर लुटले बे आगे आई गएला ई जन हमर लुटले परौली देता राजा के, परौली देता राजा के, हाल हमरा दे देगे बाता राय राय आई हे। आई दुनिया में हमर पगड़ी तू गिरा देले। हाँ। संसार में लोग की कहने होता है कि राजा ज्योतिक महाराज के कोर फूट गई, 12 बरस सुतरी के दिली वन में। हाँ। सती अपुरा के बेटा भे गेली रात पर। हाँ। संसार में तू लोग के जना देली। हाँ। आई ई बाप के बेटा जहाँ के तहाँ लेके चल जो, चल जो। आना तो हम सारा रख देबौ। हाँ। आ यही पर दुनू बेटा मतारी के सुता देबौ। आया आगी धरा के चार देबे, करवा, चार देबे करवा गे हम नाया मानव के भी आए आगे हम नाया मानव के भी आए परौली देता राजा के, परौली देता राजा के, के ना बेटा हो गे परौली के देता राज राजा हे, ना बेटा हो गे परौली के देता राज राज बियाही हे। के ब्याही। हाँ। तू तो जोर बजोर न कहबे कि बेटा के कर है। हाँ। तो बेटा हमर है, हम तो कहे क्यों हमर है। हाँ। अब तोरा केना विश्वास होतो से तो तू जनबा। हाँ। चाहे तू सारा रचा ना। हाँ। हम तो दुनिया बन में के दुनिया बन में के जागियो तुझे लागे बाना राज राजा हे। क्या है? हाँ। अब आओ वही लड़का के लेके, तो अपना बेटा के लेके आया आगे में कूद जो। हाँ। जब सती अपना बेटा के ले ले आए बेकारैया, आए बेकारैया। सरकार। हाँ। आगे केकरा छोड़ती दुनिया में चोर है, जेकरा हाथ को धरती तो पकड़ी थी ना। आ इंसान है जेकरा देख लो। हाँ। बाबू जी के पकड़ या चोरो की। हाँ। ठीक है जी बाबा जी, ठीक है, आगे लो भाई। बाबा जी के हाथ को धरती तो ये पहुंच आ कोई चोर है जेकरा हाथ को धरती। देखियौ माई सब योगा के जात बाबा ज्योति जते छै त माई सब योगा यात्रा उठा दे कलकैया दिन करके कहबे करैया भला बाबा आहू दीनाकार हो बाबा। हाँ। हो के ना बाबा आई जात स्वामी जचैया हो के दुनिया बना राजन हो बाबा। बाबा। हाँ। आई देख ले तनको हो दुनिया हो सारा सारा, हो दुनिया हो सारा सारा, हो हो के ना भेलैया भैया गिर बालू जा जा वही गवार हो। सरकार हाँ भक्ता सब हमनी ओरी एको बेरी एतऽ के तकबो न करै छै एक बेरी हमनी ओरी ताक लिहा हाँ आहा प्रेम से बोलो बाबू दिनकर महाराज की जय आ जय जय सीताराम कल के हो बाबू दिनकर महाराज हाँ केहन शादी ब्याह हमरा भाग में भेलै हाँ जेकरा लेले ते कैली हाँ तनको दिल में दया धर्म ने भेली आगी लहरा देलकी आकाश में हाँ आ हमरा कहै छी ओहि आगी में कूदेला हाँ आइ त दुनू बेटा मतारी जर के राखो जय करबा दुनिया में शिकायत हो जय करता आई सतियपुरा के शिकायत हो जय करता ये माना रहलो बैमाना माया हो ये माना रहलो बैमाना हो परौरी देशा राजा हो परौरी देशा राजा हो राधा राम के बेहा बार बार राहुआ हो हो बाबा हाँ जब तू तो सब चीज जानल हम तो मनुष्य रही हाँ हम न जानली कि एते दुख हमरा और होतै हाँ लेकिन तू जनित रहला तो तोरा हमरा एना न करे के चाही ना छल क के न ले जाए के चाही हाँ। आ ई बेटा न देवे के चाही हाँ। आप तो जर के राख हो जबकि दुनिया में तो शिकायत के बाबा यारा उठलिया पुराण के बाबा यारा उठलिया परबार का पसिया वाला करिया सोला सोमारी हम ला करिया सोला सोमारी हम ला करिया पुराय के पात पर यार उठलिया पुराय के पात पर हम यार उठलिया कपूर में मैया जानकी पूजा लिया कपूर में मैया जानकी पूजा लिया कपूर में मैया जानकी पूजा लिया आ पर्वत तपस्या हम यहाँ कैलिया पर्वत तपस्या हम यहाँ कैलिया यहाँ कैलिया फूलहार में हम गिरजा पूजा लिया फूलहार में हम गिरजा पूजा लिया पर्वत तपस्या हम यहाँ कैलिया बोला सोमारी हम यहाँ कैलिया बोला के पात पर यारा उठलिया पटना में पटन देवी पूजा लिया पटना में पटन देवी पूजा लिया कलकत्ता में हम काली पूजा लिया कलकत्ता में हम काली पूजा लिया गाना पर हम गाना पूजा लिया गाना पर हम गाना पूजा लिया अयोध्या में हम राम पूजा लिया अयोध्या में हम राम पूजा लिया शंकर बाबा के चढ़लिया शंकर बाबा के जल चढ़लिया चंदन काठ के पलंग बनवैलिया हो चंदन काठ के पलंग बनवैलिया चारू पौआ दिया जलैलिया हो चारू पौआ दिया दारा जरैलियै आ तोसन जाहि आहा लगैलियै हो तोसन जाहि आहा लगैलियै केना हम बनला दाया हो केना हम बनला हो दादा हो के दुनिया बना राजा हो के दुनिया बना हो। सरकार हाँ हो बाबू दिनकर महाराज, एते एते तपस्या त्याग हम घर बोलाला कैले छी। आइ ओहि घर बोला के सुख पुण्य हम कुछो न जानली। जे दिन अली तेही दिन ओकरा विपद पड़ गेलै। आइ के दिन में हमरा आगे में कूदेला कहै छै। तब बाबू ज्योतिक झोंटा ध लेबे कलकैया आ झोंटा ध के बिगड़ल कैरे दाई हो झोंटा ध के बिगड़ल कैरे दाईवा हो आगियो में यावा हो या हो आगियो में यावा हो बाप बाप कनै बाबू काली गो महाराज राजा ओ बाप बाप कनै बाबू काली गो महाराज हो सरकार। हाँ बाबू ज्योति महाराज पिता के बिंग दिल के आगे में। हाँ तब बाबू कारिक महाराज कंते कंते गेली ओहो आगे में कूद गेलै। कहलकै माई जब हमर आगे में जर जतै तऽ हमरा तऽ हम केना रहू। हाँ बाबू कारिको आगे में कूद गेल। कालैया आगे में सरकार आब जरबे करतैया। आ बाबू दिनकर महिमा ओ डोला भैया हो बाबू दीना का महिमा हो डोला भैया उदया पूज याब हो उदया पूज याब हो महिमा हो डोला दे कई के दुलिया हो बाना राज राजा या हो महिमा हो डोला दे कई के दुलिया हो बाना राज राजा सवार हो। सरकार। हाँ बाबू दिनकर महाराज झोरी से भभूत लेके छीर दिलकै। हाँ ताई समय में माई सत्यपुरा के एगो रोआ भगन न होए कालैया बाबू कारी के एगो रोआ भगन न होए होए कालैया आगी मुझा गेबे कालैया कहलकै हाँ औरो जरना धरवा त धारा हाँ औरो लकड़ी बोझा एमे हाँ। न विश्वास होइ छौ त आब त सब आगी मुझा गेलै। आ माई सत्यपुरा बाबू कारिक महाराज ओहने खड़ा है ओकरा के एगो रोए भगन न भेलै। हाँ सरकार सती के संत बलवान है हाँ जैसे हार गेलै सब भगवान। कहलकै हाँ आ बाबू ज्योतिक मुचा मुहे तकबे करैया मुड़ी गार लेबे कलकैया कैया बेटा के कोरा में बाबू ध लेबे कलकैया ओ लेला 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 हो या हुआ या हो लेला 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 हो बिया हुआ बना बहुआ के जाब हो बहुआ के आब हो बउआ लेला गोदिया में आयाम याब या हो बउआ ले लऊ गोदिया में याम याम बिया हुआ हो। हे ब्याही हाँ लड़का ओरे राख लड़का हम न देखे चाहे छी ना हम न मानबो। हाँ कैला अब ये न मानबो। ना हाँ कहलकै तू तो जादू सीख ले छे रे नहिरे से तोरा जादो के हाल तो हम जानी छियै। हाँ। गे जे दिन उसरी डीह में हम आयल रही हाँ। शादी क के, हाँ। तो तोर सत उसरी डीह में जच लियौ। तो हम कहलिए ई बात 14 कोस निपनिया है। हाँ। कहीं नदी नाल पोखरी नहीं, पानी के दरस्ते नहीं, कागो ना। पंछी न है। ना। यही बा हम प्यास हमरा लाग जतै, हाँ। एकर सत जचा जतै। हाँ। तो हम झीठो के नखरा कैली कि हमरा प्यास लागल है ना तो हम मर जाए। हाँ। तो तू की कैली? हाँ। कहाँ से न कहाँ से ये ना हाथ करके लोटे लोटे पानी पानी पियली। लिए अयली। ओहि दिन पानी ऊपरी से लिए अयली। हाँ। आ ओहू से न भेल तब पोखरी खाना देवे कैले हा। आ ओहि पोखरी में हमरा ले गेवे कैले हा। के जादो दाई किरने के बिया आगे जादो दाया किरने के बिया हे नैहरा बाबे जाए खाले गे नैहरा बाबे से खाले गे अपना माना बहू के डोलिया गे बाना राम राम बियाही गे। गे ब्याही। हाँ। हमर एको ना विश्वास न हो। हाँ। तू तो आगी बांध देले होगी जादू से। जादो से। हाँ। उ तो देखले रही कि पोखरी केना खना गेली के घड़ी में। हाँ। आ पानी केना ऊपरी से हमरा पिया देलकै। हाँ। जहाँ पानी रहबे न करे। बाबू ज्योति के मात कल के हम न मानबो। हाँ। कहल कि तो केना मानबा, जेना विचार हो तेना तेना करा ना। मन हो तो जारिये दा ना कि हाँ। न रहे बास न बाजे बांसुरी, न विश्वास हो तो जार दा। हाँ। आ न तो विश्वास करवा तो अपना बेटा के कोरा में कोड़ा धर। बधारा चला पड़ो। कल की बेटा के तो नावे न ली। हाँ। बेटा तो कहबे न करे। हाँ। न तो पहले जिंदे में आगी धरा दे देवे करवाओ। कल की अभी एगो जांच हम औरो जचबो। जाचा। कल की जांचा हम तैयार छी। आ दोसर जांच जाचा जाचई बाबा जोते आहो दोसर जाचा जाचई बाबा जोते ओके दुनिया बने याबा हो के दुनिया बने याबा हो दोसर जांच जाचैया के दुनिया हो बना राज राजा अरे हो दोसर साल जाचैया के दुनिया हो बना राज राज बियाही हे। हे ब्याही। हाँ। सरकार हम सब भक्त ये सुनी छियै न तऽ की छियै। आहा की कहलकै? गे। देखियौ। हाँ। काल की एगो जांच औरो जचबो। काल की तो जाचा ना, काल की एना कर। केना? एक कथा में तू खड़ा होता। अच्छा। तो ये कथा में माई अपुरा के खड़ा कर देवे कलकैया। आ 7 तह कपड़ा छाती पर ध देवे कलकैया। आ 7 गो वरुण के पत्ता छाती पर ध देवे कलकैया। आ 7 तह कपड़ा से छाती पर। हाँ। लेकिन ये जात वहू से भारी है। ये कथा में बेटा के खड़ा कर दिलकै। हाँ। ये कथा अलगे हम छियै। हाँ। 7 तह से छाती बांध दिलकै। हाँ। आब दूध 700 ओकरा दूध में केना जाती मुँह में? केना? दया चारा उठा दिलकै हो सीताराम। आचारा समाजा हो आहो हाथी मारा जय पराऊ लिखे सामान हमार गुरु दिन कर हो। बाबा कहीं ये जात में हम न ठहर लिए। हाँ। तो घर बोला हमर तो सारा रच देतै। लोग की कहती समाज में? कि सत्य अपुरा के पाप के बेटा रहै, जांच में न ठहरलै तऽ लाश जर गेलै। बाबा हम जनैले केना बौआ होबे कलैया। आ एगो तू उदयपुर में जनबे करै छा। बाबा इज्जत के दिली वन में तोरा हाथ में लगबे करैया। आ साखी गुरु दिनकर महाराज के ध देवे कलकैया। ध देवे कलकैया। आशा तो सोआ दूध हो पिया भैया। या हो सातो सोआ दूध हो पिया भैया। अपना बहुआ के आवा हो बउआ के आवा हो। सरकार सातो सोआ दूध बाबू काली महाराज पिरानी के दिली वन में। आहा। आ बाबू ज्योति महाराज जे कहै छै, कहै छै। विश्वास भेलो कि ना? आहा। आ जौले न तू आ कहबा हो आ दूध बंद न हो न होइ छौ तऽ न हमरा एको ना विश्वास न हो। तऽ कहल कि केना विश्वास होतो तेना करा। तीन सत्य सत होइ छै गे आहे गे ई दुनिया में आपन के प्यारी। दू गो जात तऽ जाँच लेलियौ, आहा। लेकिन एगो जाँच औरो जचबौ। सरकार कहलकै तीन सत्य सत होइ छै, आब एगो जाँच जाँच लेबौ ने तऽ हम मान लेबू हमर बेटा है। आ कहीं जात में न ठहरबे करबे सारा हवा रजब के बिया हे। सारा हवा रजब के बिया हे। के दुनिया भवन में याब गे के दुनिया भवन में आया बियाही हे। कहलकै तऽ जाचा, कहलकै देख ले, जे दिन हमरा केदली वन में विपद पड़ गेलै, आहा। जे दिन केदली वन में विपद पड़ गेलै, 12 बरस के, 12 बरस के विपद पड़लै ना, आहा। तऽ हमरा पाप से, हमरा विपद से केदली वन के सब कोई चिड़ै भाग गेलै, भाग गेलै। सब काग पंछी भाग गेलै, आहा। एको गो मूर मजूर कुछियो नहीं हा। हाँ। तो उ जते काग पंछी भाग गेल है ओहि सब के फेन ला बोला के यहाँ सरकार आहा। बाबू ज्योतिक महाराज के पाप से जे सब भाग गेली काग पंछी, आहा। ओहि सब के बोलाबे के है। आ हमरा पाप से केदली वन पता झार हो गेबे कलैया। पता झार हो गेबे कलैया। त केदली वन हरिया देबे करे ना। केदली वन हरिया देबे करे ना। सरकार सब जांच हो गेलै, आहा। लेकिन ई जांच न बुझाइ छी पूरा होतै। होतै। कैला कैला न होतै। काग पंछी जे काग पंछी केदली वन से सरकार चल गेलै, आहा। ओकरा के बोला के लिए अतै? आदमी से अतै ना। जे गाछी केदली वन 14 कोस रहलै, 14 कोस में सब सूख गेलै। आहा। माई अपुरा कहले रही ओहि दिन में, आया मुआ मजरिए हो गेला आ फरलै टिकोलावा हे दुख के कारा से कहिया के दुनिया बना भेलै पता झार हे दुख के कारा से कहिया नया हे अमुआ बजरिए हो गेला फरल टिकोलावा हे दुख के कारा से कहिया ना के दुनिया बना भेलै पता झार हे दुख के कारा से कहिया ना के दुनिया बना भेलै पता झार हे दुख के कारा से कहिया ना बलमुआ सुतल है के धुलिया बनाराज हे दुख के कारा से कहिया ना हे बलमुआ सुतल है के धुलिया बनाराज हे दुख के कारा से कहिया ना बलमुआ रही तै परौली देधाराल हे दुख बलमुए से कहिती ना हे बलमुआ रही तै रौलिया बांधाराल हे दुख के से कहिती ना। सरकार माई सत्य पूरा ओहू दिन में कनले रहे या कहलकै कि आई घर बोला के पाप से केदली बन हो गेली, पत्ता झाड़ सूख गेलै, सब काग पंछी भाग गेलै, तब अपन दुख हम केकरा कहिए? एके गो तऽ घरे बोला रहबे करलै, बाल बच्चा तऽ है नहीं, आ ई रहती तऽ एकरा कहितियै, ई नहीं तऽ आब कहू केकरा? सरकार तऽ माई सत्य बुआ की कहलकै? कहलकै तऽ माई हमर मरिए हो गेला, बाबू हमर मरिए हो गेला, हे माई हमर मरिए हो गेला, बाबू हमर मरिए हो गेला, बलमुआ सुतल है के धुलिया बनाराज हे दुख के घरा से कहिया ना बलमुआ सुतल है के धुलिया बनाराज हे दुख के घरा से कहिया ना बलमुआ सुतल है के धुलिया बनाराज हे दुख के घरा से कहिया ना। सरकार माई बाबू रहै छै तौले नहिरा रहै छै कि ना? आ माई बाबू जब मर जाइ छै तऽ नहिरा उ सर जाइ छै, तऽ न बाबू है न माई है, तऽ दुख आब सुनाबे केकरा जइयै? तऽ नहिरा उजरिए हो गेला, ओ ससुरा उजरिए हो गेला, हो नहिरा उजरिए हो गेला, हो ससुरा उजरिए हो गेला, पहलमुआ सुतल है के दुलिया बनाराज हे दुख के कारा से कहिया ना पहलमुआ सुतल है के दुलिया बनाराज हे दुख के कारा से कहिया ना हमर मरिए हो गेला, ससुर हमर मरिए हो गेला, हो सास हमर मरिए हो गेला, ससुर हमर मरिए हो गेला, हो बलमुआ सुतल हवे हो दुख के कारा से कहिया ना बलमुआ सुतल हवे हे दुख के करा से कहिया। सरकार, नहिरो उजर गेल, ससुरो उजर गेल, आहा। मायो मर गेल, बाबुओ मर गेल, आ सासो मर गेल, ससुरो मर गेल। कलैया। अपन दुख केकरा से कहबे करिया? आ घर बोला के विपत पड़ल है तऽ केदली वन में सुतल लगबे करैया। ताहि समय में सरकार, देखियौ, जौले बेटी जाति के माई रहे छी, बाबू रहे छी, तौली नहिरा के शोभा सुंदर रहे छै। जब बाबू माई मर जाइ छै तब बेटी जाति के नहिरा उजर जाइ छै। कैला? कैला? सरकार, दुख बाटे वाला बाबू माई होइ छै। आहा। जब ये बेटी गेल तऽ आगू में बैठा के कोन दुख पड़ल हौ, कथी हौ, कहा समाचार, जते दुख उगरल तऽ आधा ले लेलक अपने। आहा। तऽ बेटी के संतोष भे गेल। आ जब बाबू माई न रहती तऽ उ चीज के करतै? कोन कहतै? आ बाकी रहती भाई भौजाई आहा। तऽ उ सब की करतै? की? अब बहिन आयल है जल्दी तऽ दे दिया 500। आहा। बहिन आयल, जाए के टाइम में 500 दे दिया ही, मुरही जिलेबी कीन लेती सने सुने। आहा। तऽ यही से सरकार, नैरा ससुरा होइ छै, वहाँ तऽ प्रेम के भाव है, माय बाबू दुख बाँटै छै, आ यहाँ जिलेबी मुरही के बात हो जाइ छै। कते दूरी हो गेली से देखियौ। आहा, ताहि समय में की होए रे करैया? हो जाता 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 हो गया हुआ। हो जाता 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 हो गया हुआ। हो के दुनिया पारा राजा हो हो के दुनिया माना राजा हो, हमारा जाता ना के दुनिया हो आना राज दिया हुआ। हो। हे जाचा, जे करे के हो जल्दी करा। हमर जान तोरा हाथ में, मन हो तो मार दा, मन हो तो छोड़ दा। कहलकै तऽ कहली तो जल्दी से एकरा सबके हरियाबे ना, आ जल्दी से लाउ जते चिड़ै चुनमुन भाग गेली ते सबके बोला के। आहा। आ न तऽ सारा के जाय के लेल तैयार हो हो जैबे जैबे करना। सारा रच देबे करवा। हमरा ओना विश्वास न होइया। आहा। हमरा विश्वास हो तू तेसर जात में तीन सते सत होइ छै। देवतो लोग तीन बात पर विश्वास करै छै, हम दुए में करबौ। आहा। कहलकै ठीक है। बाबू दिन करके अचरा उठा देवे कर करैया। आग से श्रावण लोर सत्यपुरा के गिरवे करैया। छाती फाड़ के केदली वन में बनवे करैया। होई हाल जनती हो महात्मा। आया होई हाल जनती हो मातावा। ओ परौली देशा राजा हो। रे कलैया। सीताजी धरती में चल गेल। रे कलैया। केने जात माई अपुरा के होए रे करैया। आ केदली बन हरिया के लगे दाई बाया हो केदली बान हरिया दिल गई रे दाई बा हो के दुनिया पाना राजा हो के दुनिया पाना राजा हो बनहरिया दिल करके दुनिया हो बाना राजा जीवन में आन भला देला हो केदली बन में ज्ञान बाबा देला हो मोरा बाबा जोवा हो या हो मोरा बाबा जोवा हो जीवन में आना लगा कोरेले होते राय राय हे हो केदली हो राम कटारी बोलैया रे दाईवा हो कोयले जी राइया हो या हो कोयले जी राइया हो यार हाँ प्रेम से बोलो गुरु दिनकर महाराज की जय। देखियो सरकार सती के सत बलमान बलमान भैबे करैया दुनिया में सब जात में ठहर गेल गेबे कलैया ताई समय में बाबू ज्योति के कहलकै की कहलकै ओ लाज ना आया लागै छो पाला मुआया हो लागना आया लागै हो पाला मुआ हो काया किया में याबा हो तोरा किया में याबा हो कथी के नजारा में लागल छी आराम से पूजा होता है रे कूद के सब रे दुलारू रे कूद के सब रे लाली गावा बाबू के कान्हा पाया रे बाबू के कान्हा पाया रे बाबा तोरा बाबू के नाम ज्योति महाराज हम जान छी उ की है से हमरा तो बोलबे न कर अपन तो होइबे न कर जे वही पर सब्जी फूल है चालू केला के के सिम लगा चालू है चालू के ये कोई कौन था हां कर सके उमर कर हो कर ओकरा जाना कोई के जाना तो वही पर ज्योति महाराज हमरा चिन्हबे न करू हमरा चिन्हतियै तऽ हम केजरीवाल ने गेल रहियै से समझा बुझा के कहलियै मौआ हार खोलका तऽ बड़ हवा के गोदी में जहन के बाबू कारे हो गोदी में जहन के बाबू कारे हो बाबू के याद हो अपना हो बाबू के याद हो बेटा बेटा बोलै बाबू ज्योति को महाराज राजा हे हो बेटा बेटा बोलै बाबू ज्योति को महाराज राज हो प्रेम से बोलो बाबू ज्योति महाराज की जय बाबू कारिक महाराज की जय सरकार हाँ बाबू ज्योति के नीचा मुहे मुड़ी गाले रही ना हाँ, हाँ। ऊपरी मुहे करबे न करे हाँ। लाज से सब नाच में ठहर गेलै हाँ। तब बाबू कारिक महाराज के शिखर की गुरु दिनकर महाराज हाँ तब कोड़ा पर छड़प गेलै हाँ जब कोड़ा में छड़प गेलै ना हाँ तब बाबू ज्योति के बेटा बेटा कहे कहे करैया आ बौआ के चुमा चाटी लेबे लेबे करैया गमछा से देह झाड़बे करैया माई सती बुढ़ा की कहबे कहबे करैया ए, हाँ आब हम जाइ छियो हाँ जाइ छियो राज परौल हाँ हमरा ई देवता के पूजा है पूजा है तू बौआ के ले ले हाँ आ तू अइहा आई जे जे कहतो रास्ता पारा सब कीन दिया हो हाँ बेटा जे जे कहतो से कीन दिया हो तू हाँ। मत चूस छा हाँ तो देखे की होइ छै बाबू तले बेटा कीन देवला घेवा धरले रह गया न कीन न किनु एना न करिहा हाँ आ मेला माहे लई हम जनकपुर रघुपुर घुमाब हाँ हम जाइ छी हाँ हाँ एकरा कहियो बाप से सुखे न भेलिय ना। आयो लइहू हाँ ई मलगवा माहे जनकपुर माहे घूमब कहियो जानकी महारानी से दर्शन करा दियहू हाँ आ जे जे कहतो बौआ से सब चीज कीन दियहू हाँ हाँ कीन देबै जे कहती सब कीन देबी तू जा ना हाँ ताई समय में माई सब दिया पूरा राज पड़ोल में चल गेल जेबे करैया आ दोनों बाप बेटा बतियाते ते जयबे करैया हो जतरा पहले है परौली हो देता राज राज हे हो जतरा कहले है परौली हो देता राज राज हे आ जतरा कहले चलैया पर परौली हो देता राज राज गोरे दिनकर हो सरकार हाँ जब बाबू कारी ज्योतिक महाराज अभित रहे ना हाँ त रास्ता पर हुनका साँझ हो गेल अन्हार हो गेल कहलकै अब रात हो गेलै ना हाँ। तऽ रह जाइ छी बिहान सवेरे चल जा हाँ के दिन में गाय बोला एगो रहे गाय चोलार बोला हाँ बहुते गाय रहे ओकरा दूरा पर 500 हाँ 500 गाय रही सरकार अच्छा आ ओहि दिन के 90 लाख गाय रहे अच्छा आइ के 500 ओहि दिन में 90 लाख 90 लाख सरकार हाँ जब गाय के बड़ी दूर में बथान देखलकै ना हाँ तब बाबू ज्योति कहै छी बौआ हो हाँ दोनों बाप से यही में रह जा यही में हाँ रात भर यही में रह जा हाँ। आ भोरे फिर चल जा हाँ कल के ठीक है बाबू रह जा हाँ वही गाय के बथानिया के दूरा पर रह गेलै हाँ आ एगो घूर रहे लागल हाँ वही बगल में बाबा ज्योति के धोनी रमा देवे कलकैया दोनों बाप बेटा बैठ बैठल गेबे कलैया आ रात भर ओकरा दूरा पर गमा देवे कलकैया आ एको बेर ना पूछैया रे ताई बाया हो एको बेर ना पूछा करे दाई बा को भाला या हो गोर भाला या हो ओ खाया देना कई वही ज्योति गो बालो या या हे हो कानियो ना तेरा कईरे दाई बाया हो पानियो ना तेरा कईरे दाई बा हो बथनिया भाला या बा हो बथनिया भाला या बा गोरु दीना हो सरकार हाँ रात भर जेना ओकरा दूरा पर रहलै हाँ आ ओते गाय रहै हाँ भय रहै हाँ कम से कम ओकरा पूछे के तऽ चाही हाँ ओकरा जब एगो लड़का रहै हाँ ओकरा न पूछलकै तऽ ओहि लड़को के तऽ तनका दूध पिया देबे के चाही की हाँ हाँ तऽ न ओहि लड़का के खिया पिया कलकै हाँ। न पानी देलकै न टोक ताकलकै हाँ रात भर बाबा ज्योतिक रह गेलै हाँ जब 3 बजे भोर भेलै ना हाँ। तऽ कहल कि बौआ हाँ जागा चला राजपुर फिर बाबू कारी के गोदी में धर करकैया ताहि समय में सरकार बाबा ज्योति के पिता गेल कलैया आए के बेर में भभूत लेके छीट देवे कलकैया आए को गोना गैया ओइ बेर लगैया होए को गोना गैया ओइ बेर लगैया बधनिया के याब हो बधनिया के याब हो बाप बाप कन्हैया बधनिया हो बालू याब हे हो बाप बाप कन्हैया बधनिया हो बालू याब याब गोरो देना घर हो सरकार हाँ एको गो गाय के थान उन न है सब सुखा सब सुखा गेलै हाँ आ जेकरा दुहे जाइ छी से खाली लथारे बिकै छै हाँ जब वो ते गाय में एको गो गाय के न लगलै हाँ तऽ छाती पीट पीट के कनै पथनिया कनै छै हाँ कहल कि हे भगवान हाँ ई की भे गेलै कि एते गाय में से एको गो गाय न लगै छै हाँ कि कोनो डाइन जोगी नजर लगा देलकै हाँ कि कोनो भक्ता कऽ देलकै हाँ तऽ एहि बात कोई न भक्ता है न कोई डाइन नहीं ओकरा याद पड़ैया ओ बाबा जी एगो बाबा जी तऽ रहलै भरात बैठल ओरियानी में हाँ आ एगो लड़को लेले रहलै हाँ सरकार हाँ हंसी लगैया अपने के काल के एगो बाबा जी तऽ रहली ओरियानी में बैठल हाँ आ लड़को ओकरा जौरे रहलै हाँ हमरा बुझाइए जानू ओकरे कैल है हाँ आ बाप बाप चिचियै अबे करैया आ दौड़ते दौड़ते ओकरा खोज में जयबे करैया जवाना से बाबा ज्योति के देखबे बे करैया आ गोर आके कौन हो बाथानिया हो गोर धागे कौन हो बाथानवा ज्योति गोरी बाबा गे राम हो ज्योति गो बाबा गे राम हो हो भारे गलती हो माया हो बारा भारे गलती हो माता हो हम भैजी बोलो याब हो भैजी बोलो याब हो तारा दादा राम जे हो गे बार बार सरकार हाँ देखियौ ओहि गुआर के की कलकै छाती पीट के धरती में ओगराइ छै हाँ बाबा हाँ गलती हमर माफी कदा बड़ी भारी गलती हमरा से होलै हाँ जे हम अपना दूरा पर तोरा एक लोटा पानी न दिलियो तोरा भोजन न करैलियो हाँ बाबा तोरा आदर न कैलियो हाँ कहल की बौआ रे तू केहन बेईमान भेले कि एक मूर्ति के एक गिलास दूधो न तू दूधो न देले। देले हाँ हाँ जब रात भर होते दूध दूहले हा हाँ आ हमर एगो बेटा हमरा जौरे रहलै है हाँ छोट लड़का छोट लड़का हाँ ओकरा कम से कम एको गिलास दूध तू दे दैते हाँ तऽ हम भुखलहियो रह गेली तऽ हमरा कोई कोई बात नहीं बाबा आब तू जे कहबा से से कर। करबो तू आइ जे कहबा से करबो हाँ कहली करबही हाँ। तऽ हाँ तऽ चल बहवा ज्योति के घुमा के देवे कलकैया कहल की एना कर हाँ आइ सब गाय के दूध दूह के जमा कर करबे करे ना हाँ सेंटर उंटर में ना देवे के होता हाँ बउआ हाँ की होइ छै जानी छौ की सब दिन देखै छी लोग सब की करै छै की करे जाए भोरे एक बेर दूध दूह लै छै हाँ हाँ आइ आधा किलो लेके घर में धऽ लै छै हाँ वही तो आ एगो हाथ में कापी एगो लीड धऽ लै छै हाँ हाँ आ सब दूध लेके सेंटर में तौला देबे करै आ भौजी रौदा में घास कटबे कटबे करै आ पावरे दूध में सब गोरा खा लेबे करै केना न करे के होतो हाँ कम से कम एक साल के खोआ एक साल के सेंटर में दे दे हाँ जी हाँ कोनो साल में हाँ एक साल के दूध अपना घरे राख हाँ आ एक साल के दूध सेंटर में दे दे हाँ लेकिन ई दुनू साल में की करै छै आधा आधा किलो घर में हाँ आ कॉपी लीड लेले जाइ छै ओहि सेंटर में पढ़े के लेल की हाँ की न ठीक भेल हाँ भर दिन घास करी छै चौरी में रौदा में हाँ करते करते करिया हो जाइ छै लोक सब हाँ, हो जाइ छै। आ दूधे न खाइ छै हाँ हाँ की हाँ आहा ठीक हो कार हाँ प्रेम से बोलू शंकर भगवान की जय शंकर की जय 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 श्री सीताराम सरकार हाँ देखियौ ताहि समय में हाँ माई सत्यपुरा हाँ की कहलकै के माई सत्यपुरा कहलकै की कहलकै बाबू ज्योति महाराज कहै छै घेर जाहि हाँ शादी एते दिन में आइए हम खुश छी राजपुर में हाँ हाँ कहलकै आइए खुश छा तो हाँ हाँ आई बुझाइ है कि शादी भेल है हाँ आ तोरा हाथ के भोजन आई कई हाँ तऽ हमरा बुझाइ है कि आई बियाह भेल हाँ नहीं तऽ अभी तक बुझाइ तक बियाह है न भी भेल आए न कहियो छी तऽ कहै छी मन खुश आ भे गेलो हाँ तऽ हाँ आब हमरा मन राजपुर में खुश हो गेल तब माई सतिया पूरा की करबे करैया बाबू ज्योति के चरण दबेबे करैया गोबर के घर में सेवा बनेबे करैया कहलके हाँ एगो बात कहियो हाँ कहलके आई दूगो कह हाँ आई तोरा दूगो कहे के मौका हो एगो ना हाँ, हाँ। आ मन हो तो चारो गो कह कहला सरकार हाँ ओहि दिन में राजा दशरथ महाराज हाँ घरवाली से खुश होइत रही कहला चल लड़ाई में की रही कि अपने के चक्का के धूरी रही टूट गेल हाँ तो ओकर घर वाली की कर के औरी के धूरी लगा देलकै हाँ कर क्यों ना हमर घर वाला मर जाए हाँ हाँ तो औरी के धूरी गली में बना देबे करैया तो राजा दशरथ महाराज लड़ाई में जीत गेबे करैया कहलकै आई तू न रहता ना हाँ तो हम मारल चल हाँ। देती तो आई माना जे मांगला से तोरा आइए दे देबो दे देबो। कहलकै ना सच करा हाँ तो सच करवा देलकै कथी कहलकै की जहिया हमरा कोई चीज के जरूरी पड़ती तहिया हम मांग लेब हमरा जरूरी पड़ती तहिया मांग लेबो हाँ तो वहे दे दिन सरकार हाँ राम के जे वनवास से पहले हाँ रहे ओकरा राजगद्दी होय वाला हाँ तो चढ़ा देल की बिगाड़ू सब दिन में है हाँ ना हाँ। तो कहलके ओकर बेटा बनती राजा आ तोहर बेटा ओहने रह जतो ना सच कहे हाउ आइए मांग ले तो वहे कहलकै राम के वनवास हाँ। आ भरत के राजगद्दी हाँ तो वचन रही वही दिन में देले देले। आ मनल के यही दिन में हाँ तो सरकार बाबू दशरथ महाराज के राम के वनवास देवे पड़लै हाँ आ एकर वर्णन ये भरे छोड़ देवे कराना देने आई बाबू ज्योति के बोलबे करैया आई कोबर के घर में हाँ तू जे कहबा सब मंजूर है हाँ काल की मंजूर हो हाँ आये गो बाजा माना वाला मुआया हो ये गो बाचा माना हो बाला मुआ घर में रामा हो गोबर के घर में रामा हो हमारा बोधिया के काला हो बेटा बास बासा हे ओ हमारा हमरा मन में इतने ललसा है। हाँ। सबके बेटा के बियाह होइ छै। हाँ। सबके घर में पोता पोती है। हाँ। नात नतनी है। हाँ। लेकिन हमरो ललसा लागल है। हाँ। आब 4 पन में 3 पन बीतिए गेलै। हाँ। आब आग से चाउर में धान न बिछाइया। हाँ। तो हमरा बेटा के बियाह करा दा। हाँ। बेटा के बियाह करा देबा, घर में पुतोह आन देबा। हाँ। तब कह धर के खी